जय मिथिला। हम टिंकू झा। आइ हम भैजरीमे भोजन करऽ लेल भोजमे एलहुँ हेँ आओर एतऽ चूड़ा दहीके भोज छै। मित्र छथि रिंकू जी जे भैजरीके वासी छथि, हुनकर दादाजी एक्सपायर कऽ गेलखिन हेँ। आइ वासा छै, एहिमे सौभाग्य हमरो सबके मिलल जे एहिमे शामिल होके मौका मिलल और बहुत दिन के बाद चूड़ा दही सब्जी और ई तिल के अचार खाके मिथिला के ग्रहण करऽ के मौका मिलल है। वास्ता के भोज छै। दोसर बात, एतऽ बहुत सारा 10 साल के बाद हम जाहि कंपनी में इलाहाबाद में जॉब करै छलहुँ हेँ, IVRCL में, आइ 10 साल के बाद हमर मित्र एगो मिललक है। की नाम भेलै? पंकज झा। दोसर एतऽ देखियौ, दरभंगा से एलथि है, मधुबनी जिला खींच कऽ अनलियनि हेँ। दोसर एतऽ देखियौ, विकास जी सेहो छथि। सौभाग्य हमरा कि आइ सब साथ करऽके मौका मिलल। उम्हर देखियौ मुन्ना भैया, आइ हमरा सबके 4 चांद लागि गेल। देखियौ दोसो सब छथि, सब बौआ सब। चूड़ा दही सब्जी, तिल के अचार, आलू के अचार और अचार छै, नून मिरचाइ और छेनो रसगुल्ला छै। एहन बात नहि छै, छेना रसगुल्ला सेहो छै, लेकिन सब खाली छेना रसगुल्ला दिखबै छै। तैं मिथिला के चूड़ा दही महान छै। दही चूड़ा खाइ छै, दिमाग शान्त रहै छै, ठंडा। मिथिला के आदमी मेहनती होइ छै। किछु कहियौ दोस्त। ओ तौला वाला दही है। हाँ? तौला वाला दही है, नहीं डब्बा वाला दही नहीं है। भैया भऽ गेलै। हाँ?